दर्शक वृंद, अपने सब सब विनम्र अनुरोध, अपने सब चंदन मिश्रा चैनल का सब्सक्राइब करू, लाइक करू आ कमेंट करू। ये की भेली? मटिया तेलिया माथा में लेबे ढील मुलका काटी। ढील? और देहात कुड़िए। अहाँके ढील भए गेल या? हाँ। देखी गौ बाबू, कते ढील भए गेल या ये। हमरा माथा में ढीले ना, अहाँके माथा में केना ढील पटि गेल? एते जल्दी है ना देख के ढील दिखली, लीक देखना अभी। वाह, लीक आ ढील तऽ बराबर होइ छै। हमरा शंखा लगे आब। बौआ रे, मूर्ख के मूर्खे रहि गेलै। कपार में ढील छै तऽ मटिया तेल दए कऽ ओकरा मारतै। बाप रे, तू तऽ केहन ने जेना वैज्ञानिक भए गेली। वैज्ञानिक के बात नहि छै भैया, युग परिवर्तन भए गेलै। तऽ तोरो परिवर्तन भए ने जाइ। केना नहि भेलै? देखी तऽ अपन सब समय मेहनत कए कऽ बेटा के पढ़ेलियै तऽ डॉक्टर बौआ, बड़का पापा तू गोर लाग। निकारिया निकारिया निकारिया। खुश बड़की रहू, मम्मियो गोर लाग। खुश रहू। आँय कहै छी, परिवर्तन भेलै, समयके देखऽ पड़ै छै ने। दवाइ लए लेबही तब ओ मरि जेतै ढील, से नहि कए लै छै तऽ मटिया तेल केस उड़ि जेतौ सब ढील। तऽ कतऽ पटल के की जाने गेली? आब जे पटि गेलै से पटि गेलै। अच्छा बुआ रे। हाँ। अजी कौन कौन डॉक्टर बनी? हाँ, डॉक्टर। हम बूढ़ हेबै तऽ हमरो जाँच दिया। अच्छा। कि ना? अरे चुसालाल। हाँ भैया। छोड़ा लेकिन बड़ी तेजगर छौ रे। तेजगर छलै तब ने पढ़लियै, तोहरे आशीर्वाद से ई डॉक्टर भेलै गो। खूब आशीर्वाद रह। जाइ छी, बस छूटि अरे गेलै। अपना आर के जे जचवल जाइत रहे छै सएह जाचे वाला डॉक्टर। हाँ हाँ। जा बढ़िया से बड़ा। जाइ छी भैया, बस छूटि जेतै एकरा, बुझली ना? सुइया हमरो दिया दिया, बात रह सौना बड़ आराम कर लिया। आब जेतै ने दोसर बेर, ताहि बेर में तोरा कहबै हम सुइया दए तू बात। जाइ छियौ तऽ चल। जा। चल। गोर लगै। जा निकाल यार। हाँ, खुश रह, खुश रह। चलू। बाप रे बाप। डॉक्टर ई पढ़े जाइ छै, जो कुछो हो हमरा कोन लेना देना ये। हे, केहन बढ़िया छोड़ा डॉक्टरे जखन लगै छै। जो डॉक्टर जैसे लाज तो अहाँ न जाओ ना अपन भतीजा ना, हमरा कोन लेना देना ये ककरो से। मम्मी गए। कतऽ गेली रे? चुंगी चुंगी खेलै ले। चुंगी चुंगी खेलला? हाँ। पढ़े लिखे के काम नहीं, चुंगी चुंगी खाली तू खेलबी रे? आइ छुट्टी छलै। आइ छुट्टी छलै। एकरा तऽ सब दिना छुट्टिए रे। छुट्टी छलै तऽ कम से कम किताब लगा ने बैठती घर में। लोग के बेटा सब डॉक्टर इंजीनियर भए गेला, तोरा कपार की जरल छौ जे बापो तेहने आ तहु तेहने। रामलाल के बेटा बनबी तू भंगरे लाल लाल रे? नहि। बक बक ले लहान। डॉक्टर इंजीनियर बनि गेला, तोरा आर के कपार के की लिखल छौ जो चुंगी खेलिया? छुट्टी छै आज, कम से कम तऽ बैठ के तऽ पढ़तियै। मारबै ने गोटे दिना। ढंगा धिया पता से बाप होते ने। सिलेट हारू लागा पढ़बी त ने दा जने जने भी तेरे देना हम अपन। पढ़बै आइ। चुंगी आरू खेलै जाइ छै, ओहि ठिना लिखऽ लगबी त ने दा। सोहे नहि करै छै, रस्ते पे आब लिखला शुरू किया तऽ सोहे हेतै। ये लोग बेटा डॉक्टर इंजीनियर पढ़ै छै ना, हम अपना बेटा के पायलट बनेबै, पायलट। बना तऽ अखन चुंगी चुंगी खेले जाइया, पैरोट बनबै छै। बोरे। हाँ। पायलट बनबी ना? हाँ। बनलकै पैरोट, बापे तेहनो, बापो तेहने छै आ बेटो तेहने छै। पायलट माने बुझै छी? ककरा कहै छै पैरोट? ओ उड़न जहाज जे ऊपर में उड़ै छै। हेलीकॉप्टर? हाँ। ओकरा कहै छै? ओकरे कहै छै। ओ तऽ बड़ चिकन कहै छै। ओ उड़ावे वाला के मुल्क टका है जे नुआरे। हाँ। तऽ मुल्क टका है जे तऽ अहाँके बेटा कहाँ पढ़ैया, जाइया चुंगी खेलेला। नहीं मम्मी, के आइ दिन से आइ से हम पढ़बै, पढ़ै के शुरू करबै। कहै छी संजीत भैया पढ़लकै लिखलकै जे डॉक्टर में गेलन पढ़े ले, एन एन बी N N N B C पढ़े ले गेलै। आप संजीव भैया से हम बड़का पायलट उड़ौबे, प्लेन प्लेन उड़ौबे हम। आह, अरे बाप रे। कहै छै सएह, पढ़े तऽ छी कहियो नहि रे। आइ से हम सब दिन पढ़बै। ध्यान दे पढ़बे ने बोरे। हाँ। हाँ। संजीत भैया के देखै छी केहन जूता, बाप रे, एते डागे रे एड़ा छलै जूता में छोड़ा के। हाँ, कोट लगेने रहे, पेंट लगेने, कोट कते नीक लगेने। रहे। चाचा के बेटा कते बड़का भए गेलो आ तोरा ओहिने रह सब दिन ओहिने। पढ़बी ना बढ़िया से? हाँ। पढ़बी बुआ रे? हाँ। हाँ। तो तोरा कोट है तो पेंट है तो जूता कपाल बढ़िया कनिया बढ़िया है तो तोरा। फेर धिया पुता कनिया कहै छै, अखने सिखबै छै धिया पुता कनिया हेतै कहै छै, बिगड़ि जेतै धिया पुता बोलू से। हेतै ने कहियो? जहिया हेतै तहिया ने, अखने नहि कहियो ने। अरे मुल्का टका कमेबी, जहाज पर देश विदेश घुरल फिरबी। हाँ। संजीत भैया डॉक्टर भेलै तऽ की भेलै, तोरे प्लेन पर चढ़ि के जेतू। हाँ। जो घर जो पढ़ियो। अरे जाइ छियौ। मामा का देश विदेश घुरा दिए हीरो प्लेन पर चढ़। हेतै। जो अपन बाप को घुमा दियो, हम नहि जाइ छी घुमै ला। बुआ रे। हाँ। हाँ। अथी तू जाती भए जेबही पायलट? हाँ। हमरा और का अमीर का न जाओ। हेतै पप्पा, लऽ जेबऽ। कहै छै ओहिठिना। हाँ। लोग ने काम करै छै, सब मशीने से काम करै छै। हाँ। देखबै। हेतै। धान काटे वाला अगर कोनो हेतै, पंख हाँ। राखै वाला, हाँ। गहूम आरू बुने वाला मशीन, हाँ। तऽ की लगाब पायलट ने ओकर लौट के आगे चलि लेबै। हेतै। ओ, हेलीकॉप्टर में यो? हाँ। ओ हमरा नहीं थाती किछु जो। हाँ, ओकरा कैरियर में ओकर लटका देबै कि ने बुआ? हाँ। ओ भारी से गिरिया पड़ते नीचा में। नहीं गिरे। हमरा काम आशा बाबा अपन उड़बैत रहती। हाँ, तो लिया अहाँ से जाने जानो, हमरा नहीं थाती। एना के मुंह दूसी जो एना मुंह घुरा ले छी रे। हम नहीं हाँ, जेबै। पाओ। हम अपन गाय भैंस देखबै, गोबर उठा के अपन पाथब घर में। इनार में हाँ बेंग ओतनी दूरा घूर आ उछल। हम अपन घर में नहीं रहब, हम नहीं जाइ छियै घूम फिर करे। लोग बड़का सपना देखै छै ने बरे। हाँ। आ संजीत भैया डॉक्टर बनले, तू बड़का सपना देखली तऽ पायलट बनबी ना? हाँ। सब चीज में हाँ पढ़े दै छी, बाप के हुड़ियो ने कहियो। पढ़ते पढ़ै छियै। तऽ अखनी बकरी खोल देबी? हाँ, बकरी खोल खोलबै आब। तऽ चलि जो। हे तऽ जाइ छियै। बोलो। हाँ। बकरी जे खोलने छी, हाँ? हाँ। रंग अवतरवा के बकरी छौ ना? हाँ। ओकरो खोलने छै, ओकर बेटा गेल छलै अथी मास्टरनी के परीक्षा देल, बुझली? हेतै। कहलकै तू अपना बेटा के खोला दी। हेतै। जो। जाइ छी। धिया पुता के पढ़े ला नहीं कहते कनी किताब ला के, आ बकरी चरबै ला पढ़ा केना पढ़ा देलकै? बाप होते ने आ बेटो सब ते। आ परसू घिना जे राम अवतार तोहर बकरी खोलना गेल रहो, तोरा बाप के नौकर छौ। तो जा ना अहाँ चरा बकरी, धिया पुता पढ़े के उम्र छै, कम से कम पढ़तै ना। पढ़तै आइए टा पढ़ि लेतै तनी ने बहुते पढ़ि लेता। आइ छोड़ि देबै तऽ आइ से कते मतलब ओ अक्षर चिन्ह जेतै पढ़े मे, से बुझबे नहि करै छी। टुक टुक कथी करी घर में रे? मुरही ले जे खाइते जेबै बकरी में आइ। ला तू ने जो बकरी में। कैला? तू जो मैं कहै जो किताब पढ़े ले, जो खो के किताब पढ़ियो। हे तऽ जाइ छी। हम जो जाइ पढ़े ला, जो। हे तऽ जाइ छी। जा जाओ अहाँ बकरी जरा, धिया पुता आइ एक अक्षर पढ़तै, काल्हि 2 अक्षर पढ़तै, परसू 3 अक्षर पढ़तै। साँझ खेना एबो तऽ हम कुटी सानी नहि करबो माल जाल के, से कहि देलियो। तब नहि करबो, हम अपने कए लेबै, धिया पुता के पढ़े वाला बैठो। जो। अपना दुख करबे तब ने धिया पुता सुख करतै। कहै छै ठीके कनिया, लेकिन हम बढ़िया बात कहै छी। जान जानी बकरी ओना खोलि देब, चिचियाइया। जब। हाँ जो। जाइ छी हमहूँ भनसा करबै। हमहूँ तऽ की बैठब, जाइ छी भनसा भात कए लै छियै तब गाय माल के कुटी भैंस लगेबै। नमस्कार दर्शक वृंद, मिथिला के number 1 channel Chandan Mishra channel जे मैथिली कॉमेडी का अपने सबके समक्ष, अपने सबके घर घर, अपने सबके मोबाइल में जे इंटरटेनमेंट कराबैया, जे अपने सबका रामलाल कॉमेडी के मार्फत अपने सबके जे खुश करैया, अपने सबके समाज में विभिन्न घटित घटना पर आधारित जे व्यंग्य प्रहार करके कॉमेडी बना के सबसे पहिल आदमी छी उ चंदन मिश्रा चैनल, जे अपने सबका आय मैथिली कॉमेडी का घर घर में पुंगा देने या। अपने सबका नीक लागा तो सब्सक्राइब करू, चैनल का लाइक करू आ कमेंटो करू आ शेयर करू। नीक छै तऽ नीक, बेजा छै तऽ बेजा कहि कऽ अपने सब लिखै ला कमेंट करै ला नहीं भूलियो। आ रामलाल के कॉमेडी अपने सबका नीक कॉमेडी, ओरिजिनल कॉमेडी अपने का चंदन मिश्रा चैनल पे भेटते। तैं विनम्र अनुरोध अपने सब लाइक शेयर कमेंट जरूर करी। प्रणाम।